प्रणाम सब गोटाके। आओर हम ई वीडियो बना रहल छी अहाँ सबके बताबऽके लेल, किया तऽ सुबहसँ हमरा मतलब कते लोक पुछलथि हँ कि अहाँ करवा चौथ नहि करै छी। आओर कते लोक जे इम्हरका छथि सेहो पुछलक हँ जे आप करवा चौथ क्यों नहीं करते हैं, करना चाहिए, पति के लिए होता है, ई ओ अपन जे छियै सब अपन खूब कहलथि। मगर हम अहाँ सबके बता दी कि हम एहि दुआरे नहि करै छी कि हमरा ई होइए जे हम मतलब किनको वला नया नहि शुरू करी। जे अपन मिथिलाके परम्परा छै, यदि हम वएह जन्मसँ लऽ कऽ मरण तक निभा कऽ मतलब खतम भऽ जाइ तऽ हमरा वएह बहुत नीक लगैए जे अपन मिथिलाके परम्परा पहिले करी। आओर ई अपना सबके परम्परा कहियोसँ छलैए नहि, आब तऽ सब अपनेने जाइ छथिन बाहर रहि रहिके। तऽ खैर हमरा ओहिसँ कोनो अथी नहि यऽ, एतराज नहि यऽ, सबके अपन अपन पसन्द छै। मगर हम नहि करै छी एहि दुआरे कि अपना सबमे पतिके लेल बरसाइत होइ छै, तीज होइ छै, तऽ हमरा सबमे तीज नहि होइए, बरसाइत होइए, तऽ हम करै छी। बाँकी कते लोक कहै छै जे बहुत कठिन व्रत होइ छै, तऽ हमरा तऽ खैर गोर लगै छनि भगवानके, ककरो मतलब खरापो लगतनि, मगर हमरा तऽ कोनो एहन कठिन नहि बुझाइए करवा चौथ। किएक तऽ अपना सबके छठि जे होइ छै मिथिलामे ओ सबसँ कठिन छै। आओर ऊपरसँ एखन एहि बेरका देखियौ जितिया जे 2 दिन लोक सहलैए महिला सब, हमहूँ करै छी जितिया, तऽ हमरा ओहिसँ कठिन तऽ किछु नहि बुझाए पड़ैए। तऽ खैर हम ओहि दुआरे नहि करै छी आओर हम करहो नहि चाहै छी, किएक तऽ जे हमर अपन मिथिलाके मतलब परम्परा भऽ एलैए, अगर हम मरै बेर तक ओतबी निभा ली तऽ हमरा लेखे वएह बहुत भेलै। सभ गोटाके हैप्पी करवा चौथ।